नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ। हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। लोकसभा चुनाव 2024 से पहिने भाजपा बिहार में एनडीए परिवार के बढ़ेबाक जी जान से प्रयास में लागल अछि। अटकलबाजी भऽ रहल अछि जे भाजपा बिहार में चिराग पासवानक पार्टी से गठबंधन करत आ केंद्र सरकार में किछुए दिन में चिराग पासवान मंत्री बनाल जा सकैत छथि। ज्ञात हैत जे चिराग पासवानक कक्का पशुपति कुमार पारस एखन केंद्र सरकार में मंत्री छथि। चिराग पासवानक पिता रामविलास पासवानक निधनक बाद हुनका मंत्रीक पद देल गेल छलनि। वर्ष 2021 में रामविलास पासवानक निधनक बाद लोक जनशक्ति पार्टी दू गुट में बटल छल। चिराग पासवानक पार्टी के चुनाव आयोग एलजेपीआर माने रामविलास के नाम देने छल, तो पशुपति कुमार पारस माने चिराग पासवान के कक्का के एनएलजेपी नाम देल गेल छल। केंद्रीय मंत्री पशुपति कुमार पारस बिहारक हाजीपुर से सांसद छथि आ एखन खाद्य प्रसंस्करण आ उद्योग मंत्रालय सम्हारि रहल छथि केंद्र सरकार में। ओना तऽ राजनीति में कोनो संभावना से इनकार नहिए कयल जा सकैत अछि, केओ कखनो कतौ ककरो संगे मिल सकैत अछि, मुदा ई पासवान चचा भतीजा पहिने से साफ कऽ देने छथि जे ओ सब कहियो एक संगे नहि आबि सकैत छथि। हालेमे एकटा साक्षात्कारमे चिराग पासवान कहलनि जे हुनक पार्टीक एनएलजेपी मे विलय हेबाक कोनो सवाले नहि छै। चिराग कहला जे ओ अपन चचाक सीट हाजीपुर लोकसभासँ सेहो उम्मीदवार उतारता अपना पार्टीसँ माने एलजेपी रामविलाससँ। अपना के पीएम मोदीक हनुमान कहनिहार चिराग पासवान 2024 सँ भाजपाक संग गठबंधनक पक्षमे छथि, मुदा पछिला बिहार विधानसभा चुनावसँ भाजपा हुनका लटका कऽ रखने अछि। आइ 2024 में बिहार में जीत हासिल करबाक चक्कर में भाजपा अपन परिवार बढ़ेबाक प्रयास में अछि आ फेर चिराग पासवान से संपर्क कर रहल अछि। रवि दिन भाजपा नेता आ केंद्रीय मंत्री नित्यानंद राय चिराग पासवान से भेंट केलनि। भाजपा आ एलजेपी आर माने रामविलास से जुड़ल सूत्रक अनुसार चिराग पासवान के केंद्रीय मंत्रिमंडल में शामिल कयल जा सकैत अछि। जनतब दी जे चिराग पासवान अपन पार्टी के एकमात्र सांसद छथि, जखन कि एनएलजेपी के 5टा सांसद छथि। हालांकि भाजपा चिराग पासवान के एकटा संपत्ति के रूप में देखैत अछि। कहल जा रहल अछि जे चिराग पासवानक बिहार यात्रा आ हालक किछु कार्यक्रम हुनकर पक्ष में काज केलकनि अछि। एलजेपीआरक एकटा नेता तऽ एतेक तक दावा केलनि अछि जे भाजपा आब पारस के बोझ मानि रहल छनि आ चिराग पासवान के संग लऽ कऽ अपन फायदा देख रहल अछि। ओ इहो कहलनि जे भाजपा पहिने चिराग के कमजोर करबाक कोशिश केलक, मुदा आब ओकरा ई एहसास भऽ रहल छै जे एसकर चिराग के अपन पिताक राजनीतिक प्रभाव विरासत में भेटल छनि। भाजपा के इहो ज्ञात छै जे एनएलजेपी के किछु सांसद चिरागक संपर्क में छथि आ 2024 में एलजेपीआर मने रामविलासक टिकट पर चुनाव लड़ऽ चाहै छथि। ई वीडियो केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में लिख पठाबी। हाल समाचार देख रहल छलहुँ अपने, ई चैनल अछि मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री, कैमरा से सहयोग कर रहल छथि विशाल। धन्यवाद, नमस्कार।